जा कतऽ जाइ छी? कतऽ जायब आ? कतऽ जायब? जतऽ मन हेतै ततऽ जायब। अरे तू बता, भऽ गेल कि सने गेल कि पगला गेली हन? आँय? अच्छा। जखनी देखै छै तखनी झोरा उठाबै छी, बोरा उठाबै छी, सीधे कहै छै घर से निकल जा। किया नहीं निकलो? की बोलो, आखिर तोरा घर में कौन चीज के दिक्कत भऽ रहल है? अच्छा। कथी के कमी हमरा भऽ रहल? कोन चीज के दिक्कत भऽ गेल? हाँ। आँय? आ हमे नाही रहब राजा आई माटी के घर में, पका पिटबाई द बलम जी, आई पका पिटबाई द बलम जी, आ दिल्ली शहर में पका पिटबाई द बलम जी। कोन कोन सपना सोचने रही आ जे कोठा वाला घर है तऽ बाबरी वाला बर है। बर तऽ बाबरी वाला भेल, लेकिन एहि झरकलहा घर में आ ई अटक फटक के घर में हम जिंदगी बितायब? हम अरे नहि तऽ रहि घर सकै छी। टूटल फाटल रहे छै, अटक फटक लागल रहे, आखिर घर तऽ घर है ने, रहे के लेल थोड़ी अहाँके दिक्कत भऽ रहल है? या बारिश होय तऽ चुए है थोड़ी ही? फूसो के घर है तऽ फूस के घर है। जे सुकून एहि घर में भेटत से पक्का के घर में सुकून नहीं भेटत। अहाँ कहने नहीं मिलै छै आँय? अहाँ सन के अगर सोच रहतै तऽ लोक सब टाटिए के घर में अपन जिंदगी बिता लेतै। कोन जरूरी छै लाखक लाख, करोड़क करोड़, एकदम से 4 मंजिला, 5 मंजिला, 10 मंजिला बनबै के? अरे कोन तऽ जरूरी? आब के लोक ना लोक आँय? पक्का के बनबे, लोक पहिले के तऽ फूसे में रहै छलै कि ने? फूसे तैयो में देखै छियै रहै। पक्का के घर में कते गर्मी लगै है, फेर फूस के घर में आके लोक ठंडा आबै है। हाँ, हम पहिले के नारी नहीं छियै जे फाटल साड़ी में आ गुजारा कर लेबै 2-2 साल, की बुझलियै? नून रोटी खा कऽ गुजारा कर लेबै घर में, लेकिन केकरो दिस नजर नहीं उठेबै। कलजुग के नारी छियै, कलजुग के। हमरा सब चीज चाही, हमरा सब बुझलियै चीज चाही तो। बुझलियै, तोरा सब कुछ चाही, लेकिन हाँ। आमदनियो तऽ चाही ना। तऽ वएह आमदनी कहबै ना। अठन्नी आ खर्चा रुपया। तू चाहै छी रुपया है कन है ने, कमाइ छै खटाइ छै ना, पक्का के घर कतऽ से पीट दियौ तोरा? ओ बिल्डिंग बना दियौ? तऽ हम रुपया कमा कऽ दी अहाँके? हम रुपया कमा कऽ दी कि अहाँ कमा कऽ अनबै? अहाँ नहि जानबै जे कतऽ से हम घर बना कऽ अपना बहू के दी, कतऽ से हम सोलहो सिंगार दी, अरे तऽ कतऽ से नुआ फटा दी? 400 500 हम रोज कमाइ छी, हमे घर परिवार देखबै, खेती पथारी देखबै, माल जाल देखबै, तोरा ऐसन फैसन पूरा करबै कि हम घर बनबै कोठा के, हैं? हम नहि जानै छियै कोठा के घर। हमरा जाहि दिन बना कऽ देबै तकर बादे हम अहाँ पर रहब, नहि तऽ हम तब तक अहाँके साथ नहि रहि सकै छी। हमरा कोठा के घर चाही। हमरा शौख लगैया कि जे कोठा के घर रहिता तऽ छमक छमक कऽ, छमक छमक कऽ चढ़ि कऽ आ एकदम से एहि कोना से ओहि कोना जेती, कोठा एहि पर कोना से चढ़ि ओहि के कोना हल्ला जेती। करती कि आँ? अजान पड़ती कि तब कोठा पर कथी? चढ़ि के। आ सौंसे गाँव के जे लीला होइ छै से देखती रह। हाँ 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 हैं? इहे रह गेल आब नहि। तोरा। देख, भले मानसी के काम हो, चुपचाप खो आ घर में पड़ल रह। दोसर के सिहनता, दोसर के शौक नहीं कर कि फन्ना घर में टाइल्स मार्बल लागल है तऽ हमहूँ टाइल्स मार, फन्ना 4 चक्का गाड़ी लेके तऽ हमहूँ 4 चक्का गाड़ी। इंसान भगवान के, भगवान इंसान के बनेलकै हन तऽ सब रंग के है। कोई अमीर है, कोई गरीब है, कोई ज्यादा धन के है, कोई कम है, बीच बिछा में तऽ सब रंग के लोग गुजर कटे कि नहीं? लोग के जितने चादर है तितने पाँव फैलावे के चाहिए, हद से ज्यादा नहीं पैर फैलावे के चाहिए, तऽ टांग बाहर भऽ जाइ छै। अच्छा, हाँ हाँ, टांग बाहर भऽ जाइ छै तऽ बहुत गरीब किया अमीर भऽ जाइ छै? जकरा खायके दिन राति उपाय नहि रहै छै तकरा देखै छियै 5 कट्ठा के सालमे जमीन किनै छै, कोठा पर कोठा बान्है छै। गरीब अमीर होइ छै किया? आँय? केना होइ छै? सब परिवार मिल के कमाइ छै तब। मिल के एना कर, हम कमाइ। जाइ छियै राजमिस्त्री में खटला, तूहू चल हमरा साथे साथे, संगे संगे काज कर। ओ। तऽ दुनू आदमी कमेबै तऽ एकटा के खेबै तऽ एकटा के बचेबै। अच्छा, बड़ तू काबिल, बड़ तू काबिल। तऽ सेहो ने करबिही। तोरा रहिते आब हम कमाइ। हाँ, हाँ। तोर तोरा कोरिया छुदल, कोन कोरिया छुदल को जे हम कमेबो रे? तऽ गए तऽ हमरा अकेले कमामे नहि होय, पक्का के मकान नहि नहि बने होइ छै। तऽ तू जबही साथे तऽ बना देबो। बना देबो तऽ हमहूँ नहि रहबो। जाहि दिन तू पक्का के घर बनेबी ताहि दिन तोरा घर में आबि कऽ रहबो, नहि तऽ तऽ नहि कतऽ रहबो। जेबही? कतऽ जेबही? किया दोकान लहरा तऽ जाय? पक्का वाला खोज किया लिया लहरा मकान जाय? गाँव में तऽ दुनिया के हाँ? पक्के के मकान ओ। खोज के ओकरे घर में रह जेबही। हाँ हाँ हाँ, रहि जेबै। जरूरत बियाह से पड़तै तऽ पहिले रहि जेबै। किया नहि करी जब पक्का के मकान है कि नहि नहि? रह, पक्का करे बेर में तऽ के करेला बाप रे बाप, जब करे तऽ हम ये लड़का से बियाह कर। नहि, ओ तऽ सुंदर देखलियै तऽ हाँ। कऽ लेलहुँ अहाँ सब बियाह। सुंदर कऽ देखलियै। लेलहुँ, लेकिन तऽ रह सोचने ना। रहियै कि जे जेहने देखै में सुंदर यऽ, अहाँके चालि सुंदर यऽ, तऽ धीरे धीरे कमा कऽ पका के घर पीट देबै। आँय, लेकिन आब उम्मीद हम छोड़ि देलियै कि जे अहाँ बुते पका के घर भऽ नहि सकै छै। एहिठाम ई झोपड़ी में, टुटली मरैया में हम जिंदगी बितायब? आँय, भरि जिंदगी? तोरा हम महल बना दै छियौ, बुझलिही? महल। ताजमहल एता बना दै छियौ तोरा ले, संगमरमर बैठा दै छियौ जाहि ताकि ओहि पर छिहलियै। जाहि दिन हम महल बनै है ताहि दिन हम एहि घर में एबै, नहि तऽ रह। देखी। दुनिया में कोनो घर कहै नहि शान्त नहि छै। जे कहल कहै नहि छी हम रहै वाली। कनिया, है कनिया, कतऽ जाइ छ? कतऽ जेबै? लहिरा जाइ छै, आओर कतऽ जेबै? नैहरा? हँ। की बात, माँ के मन खराब भऽ गेला की? हमरा माय के केहन मन खराब हेतै? हिनकर ने किया मन खराब भऽ जेतै? हमरा माय के मन खराब हेतै? अरे एना किया कहै बजै छ? नहि छै। एना किया बजै छ? एहिना नहि बजबै तऽ केना बजबै? एना नहि बजबै तऽ केना बजबै? आँय, हमरा तऽ कपार जरल रहै जे भिखमंगा घरमे टाटीके घरमे बियाह भऽ गेलै। हम कहियै कि जे पक्काके घर बनतै, अथी हेतै, अगडाही लागल छै, पसाही लागल छै। कहियो जिन्दगीमे टाटी खरनठीके छोड़ि कऽ अलावा हमरा ईंटाके घर नसीब नहि हेतै। आब बात बुझि गेलियह। एकर मतलब छै जे ओहि दुआरे तू झगड़ा झंझट कऽ कऽ असगरे जा रहल छह। तऽ करबै ने बाबू? आँय, इहे कहथिन, हर औरत के भी एक सपना होइ छै जे हम जब ससुरारि जाए तऽ हमरा घरवाला के पास गाड़ी रहए, घोड़ा रहए, जर रहए, जमीन रहए, घर रहए नीक। आँय, तऽ घरके रानी बनि कऽ हम रही। लेकिन हमरा की मिलै छै? की मिलै छै घरमे अयलाके बाद? आँय, एगो सिया उजर छै, ओकरा देख देख कऽ सबुर बान्है छियै आ सब चीज लए हमरा घरमे दुखे होइए, तकलीफे होइए। कथी सबके के पका के घर देखै छी तऽ तोरा हमरा करेज कनिया फटैत कथी के रहैए। दुख तकलीफ होइ आँय? छ? भोजन साजन नहि भेटै छ, नुआ बस्तर नहि छ, आँय, ऐसन फैशन करै लए कोनो चीजके दिक्कत छोड़ा देने छ? आँय, एकटा घर नहि छै तऽ देखऽ, पहिने नीक जकाँ लोग व्यवस्था कऽ लै छै। घर टुटलो रहए तऽ अपन घर होइ छै। पक्काके घर कहलक तऽ हमहूँ सोचने छियै जे पक्काके घर बना दियै, व्यवस्थामे लागल छियै। आइ नहि हेतै, काल्हि नहि हेतै, तऽ परसू हेबे टा करतै। हँ, तऽ परसू हेतै ने पक्काके घर तऽ तरसू आबि कऽ हम एहि घरमे रहऽ लगबै। ताबेर जाथिन दुनू बाप बेटा कमा कऽ आ सोचथिन जे हम कहिया तरसू बनेबै कि चौथा दिन बनेबै से, आ हमरा बीचमे टांग नहि अड़ेथिन। हम जाइ छियनि लहिरा। कनिया, अरे देख देख, लोक देखते की कहते कि मंगला के घरवाली जे छै से भागल जा रहल छै, सौंसे नाक कान करि। कहि देलियै ने, हमरा बीचमे नहि अड़थिन। सुन ने, हम कहै छियै ने, घर बनबऽ के छै, तू हमरा पर विश्वास कर, हम घर बना कऽ तोरा देबऽ। हँ, बुझलह? तऽ ई बनेथिन तहिया हम अयबै, हमरा जाय देथिन से कहि देलियनि। तू एना नहि मानबह, तू चल चल। आइ एते तोरा समझबै छै, बात बात नहि बुझै छ। कथी बात बुझबै? हम जायबे करबै। तोरा नहि चलब हम, चल। कहि देलियै, आइ छोड़ि देथिन। घर छै घर, आइ आ घर जकरा नहि छै से नहि रहै छै, आइ से नहि रहै छै घरमे। हमे नहि रहबै। आइ? हमरा जहिया पक्का तोरा ही घरमे रहऽ पड़तौ। कतऽ गेलै भाई के नहि गेलै से नहि जान। आइ कतौ मरि कटि नहि जाय चढ़े। कतऽ मरि कटि जेतै? कतऽ? फेर ओकरा कतऽ भेजै छह? हौ, ई मौगी पगला गेलै। इधर इधर इधर, कतऽ जाइ छलिही? कतऽ जेबै? नहि कुछ तरह कहै छै तऽ अथी भेल। धऽ कऽ बढ़िआँ से कुटि देबो। मुझे धामा साहब के जेना थक जाय तेना थकुचि देबो हम। कनिको इज्जत प्रतिष्ठा के ख्याल नहीं तऽ छै। से तू ना बुझा, आँय? तू ना बुझा केहन हे, से तू हमरा ककरा बियाह करा समझेतै? देलही? मनुखे के समझेतै ना। अरे हम कहलियै कि हमरो लोक सब कहैया घर बनबऽ के लेल, व्यवस्थामे लागल छी, रुपैआ कतहु गाड़ि कऽ तऽ नहि देख रखने छी जे हम तुरन्ते बना देबै। कहलियै जे हमरा पर विश्वास करऽ कनिया, हँ, किछु दिनका समय तऽ हम तोरा घर बना देबऽ। हाँ, जुआनी से लऽ कऽ बुढ़ारी भऽ गेलनि, अखन तक घर बनेने हिनकर पार नहि लगलनि। ई बना देथिन, जेकरा नहि रहै 4 रुपया से कर्जा भी हम कऽ कऽ नहि घर बनै छै। हे, लोग देख के पनियो जानी टांगि कऽ रहै छै, जिंदगी नीक जकाँ कटऽ के चाही। हाँ। ओहिमे नहि दिक्कत। तऽ रहू ई सब पनी टांगि कऽ, अहाँ सब रहू पनी टांगि कऽ, लेकिन हम तऽ आइ के काल्हि भागि जेबे करबै जब तक हमरा पक्का के घर तऽ नहि भागि जेबऽ तऽ भागि जइहऽ। देखै छह? हँ। जखनी देखा तखनी सुति उठ खाली कहता हम झोपड़ी वाला घर में नहीं रहब, हमरा पक्का के घर बना दे, हमरा पक्का के घर बना। कतऽ से एगो दूगो रुपया पक्का के घर बनै छै? आँय, 15-14 हजार रुपया, 15 हजार रुपया टेरन ईंटा दै छै कन, 8-9 हजार रुपया गिट्टी दै है कन, 8-9 हजार रुपया बालू दै है कन, आ सिमटी के बोरा तऽ 400 रुपया देबे करे। अते रुपया रड गिट्टी के कते? बौआ, कतौसँ कर्जो पैसा लऽ कऽ बना दही, मौगी भागि जेतौ, सौंसे गाम में थू। तऽ तू ही पैसा के व्यवस्था कर। हम कतौ पैसा जा के व्यवस्था हाँ, करै कर। छी। बुझली, हम एहिठाम से जाइ छी पैसा के व्यवस्था करै लए आ 2-4 महीना में बना दे, बुझली? ठीक। जो कहुना ओकरा बुझा के भागि जेतौ तऽ इज्जत ठीक ठीक प्रतिष्ठा है, चलि ठीक है। जेतौ। जा। दाही के बेटी सब बकरी पठरू ले जाय है आ पूरा के हाँक दे धान ओकर बाप के यो मंगला बौआ। हाँ भौजी। यो हम अहाँ के घर वाली लेखन देखलियै एगो हाथ में झोरा धैने भागल जाइ छली, की बात है? कथी ले भागल जाइ छलै? कतौ जाइ छलै की? दूर की कहो भौजी, माथा भुका देने है। हर हमेशा जखनी सुति उठल तखनी कहते कि हमरा पक्का के मकान बना दिया, हमरा कोठा बना दिया, हमरा पक्का के मकान बना दिया। अब अहें बतैयो, जितने आमदनी रहते तितने ने लोग काज करते। आँय, से तऽ सहिए अब है। उ झोपड़ी के घर है, माटी के घर कते नीक लेप पोति के केन छै। बाहरा से भले झोपड़ी लगे, अंदर से तते नीक लागत घर में जेना मतलब कि सुकून भेट रहल है। आ से बुझियौ मौगी कहै छै हम घर में रहबे नहि करब, हमरा पक्का के मकान बना दिया। अब अहीं सब बतैयो हम कतऽ से पक्का के मकान यौ बनाबे? बौआ, तऽ जकरा पैसा कौड़ी नहि रहै छै से ने दुख कटै छै। आँय, अहाँके तऽ मारि लगानी बजानी लगेने छी रुपैआ पैसा, तऽ किया नहि दुहना के कोठली बना लै छी? आजकल के मौगी सब टट्टी के घर में रहै ला नहि चाहै है। आजकल कहै छै हम कोठा के घर में रहब, दोसर के देखास करै छै। आ हमरा सबके तऽ भगवान भगवती जेहन घर द्वार है तेहन अपन रहै छै आराम से, सुखित आराम से। आँय, तऽ किया नहि दुहना के कोठली बना दितै जे सब दिन के झंझट खत्म हो जायत? कहीं मौगी भागि जायत कुछो कऽ ले तऽ की करबै दोसर बियाह शादी करबै तऽ ओतने रुपया खर्चा होत 2 लाख 3 लाख रुपया बियाह शादीमे खर्चा होइ छै फेर 2 लाख 3 लाख रुपया खर्चा कऽ के बियाह कऽ के आयल छियै तऽ बात तऽ बराबरे पड़ि जायत आँय 10 टा ईंटा गिरा लू आ बना लू नीक से। भौजी, तऽ हम की करियै? पैसो चकौड़ी चाही ने घर बनाबे के लेल। आँय, आब उ घर तोड़ि देबै, फेर रहबै हमसब कतऽ? हम तऽ कहै छी कि ओहि घरके तोड़ि कऽ इन्हें कऽ लू आ ताले पन्नी उन्नी के जुगी उगी बना कऽ ओहिमे रहू आ बना लू दुहना के। अब अहाँके मौगी एक बात बताउ, अहाँ सब रहलियै कि नहि झोपड़ी वाला घर में? उस समय हमरा याद है जे पानी टप टप चुए, तैयो पानी उपैछ दिया, तैयो बाल बच्चा के लऽ कऽ रहिए कि नहि रहिए? रहबे आँय? करै छलियै तऽ रहे की? वाला औरत जे रहे ने घर में, तऽ जुगियो झोपड़ी में दिन गुजर काटि ले, आ जेकरा नहि रहे के रहे है ना, तऽ ओकरा मोहल्ला में रहे तऽ ओकरा काटी ही दौड़े है। ये बौआ, की करू? एगो औरत होइ छै घर बसे वाला, एगो होइ छै नहि बसे वाला। अहाँ तऽ देखबे केलियै, बियाह शादी कऽ के एलियै तऽ हमरा घरमे तऽ एतना एक छत सीधा पानी रहबे नहि करै, कोनो चीज नहि रहै। कते दुख तकलीफ काटि कऽ, रोपनी डोबनी कऽ के, दोसराके खेतीमे काटि खोटि के आ तब जाके आब दूगो शेर, दूगो रुपैआ, दू घर दुआर है तऽ आब रहै छी। तऽ मौगी सब कहैत रहै छै, हँ, तऽ छतर पहिले ऐंठ के चलै छै, तऽ किया नहि चलै? कोइ हमरा चला देनी है? उहे बात ने कहै छी। सम्हारि देनी आइ है। दुख केलिए तब ने काल्हि सुख केलिए। तब तेनाहिते की? आइ दुख करते तऽ आइ नहि काल्हि तऽ बनबे करते। हमरा नहि सकै जे हमहूँ झोपड़ी में नहि, झोपड़ी में रही। हमरो मन करे जे महल में रही। ये बौआ। हमरो शक करे है ना। अहाँके कन्या नहि बुझे वाली है। बुझे वाली रहती तबे ने ओकरा समझेबो बुझेबो करतियै। ओ तऽ देखै छियै अपने ताले नोचैत रहे, हाय राम, हमरा ई चाही तऽ मेन उ बात है चाही। कि पढ़ल लिखल रहते तब ना। हाँ। आइ काल्हि मूर्ख चपाट अंगूठा छाप, तू की जाने गेलै? बानर जाने गेलै आदि के स्वाद। एकटा होइ छै औरत की नमक रोटी खा के एको रुपया जोड़ि कऽ तब घर द्वार बनेलक बढ़िआँ, आ हमेशा कहत कि हमरा ई चाही, ओ चाही, आ फैशनमे तऽ बुझियौ कनियो कम नहि। क्या क्या टा डिब्बा बुझियौ पाउडर के खत्म कऽ दे, गई तऽ कारी माय खुटखुट है। के माय। भरि दिनमे 3 बेर लिपस्टिक, पाउडर, काजर लेपने रहै, आ कानमे के देखबै तऽ यहाँ तक गर्दन पर, गला पर टकैत रहै, तते बड़का बड़का रहै। आ नहि बुझै छियै, कहै ने सेखी 60 के टोपी भाड़ा पर, से अहाँके कनिया के है। अरे, अभिये से दूगो रुपया बचा के जे रखती तब ने आगे के लिए काज एतै। आय उ जे उहे रुपया बात। लगानी बधानी लगन छै, दूगो रुपया लगन छै, केकरा लागे? ओकरे लागे नहि? दूगो उहे बाल ने बच्चा कहै जे होतै छी। आगे चलि कऽ हम पढ़तै भविष्य के बारे में लिखतै, सोचै आँय? छियै। ई चाहै छी कि जे रुपया एकरा खत्म कऽ दी। हम तऽ कहै छी कि बना लू दुहना के घर, कथी काँय खटखट करैत रहब अरे दिन राति? बनेबै, आइ नहि काल्हि बनेबे करबै। कनि हमर कनिया भेटत ने तऽ ओकरा कनि समझा बुझा देबै, आ नहि हैत तऽ कनि हमरा अङ्गना जेबै, कनि ओकरा बुझेबै समझेबै जे हमसब नहि दिक्कत, हमहूँ सब तऽ औरत छियै, दुख काटि के रहलियै ने। तेनाहिते अहाँ जे कुलीन घर के रहे ना, जे इज्जतदार घर के रहे, दुख सुख काटि के लोक घर में रहे छै। रहबे तते ने उफान करै मारे छै उधियाए की। लागे है। अब लोग के देखबै, हम प्लेन पर उड़ रहल है, जहाज पर चल रहल है, तऽ हम ओहि पर जब उड़े ला तऽ हमरा शोभा देतै बौआ? उहे ने कहै छी। मैं देखै छी दूगो भैंसी रखने छै, भैंसी के पोसली तऽ ओकरा दूध उध होइ छै, बेच उच कऽ लबै छै, जे नून तेल हम ओहि से चला लै छी। अहाँके भैया जे पैसा कौड़ी भेजै छै तऽ सब हम बैंक में रखै छियै। बुझ। कहै छी कि बेटा के पढ़ेबै लिखेबै, आगे जाके नौकरी चाकरी होतै। घूस देखै छियै आजकल कते मांगै छै। पैसा कौड़ी देतै ने देके बेटा के नौकरी चाकरी करबै। तऽ समझदार छियै तब ने। उएह ने। भले कम अक्षर पढ़ल छियै, साइन केना जानै छियै, करै छी, लेकिन हाँ। दिमाग बुद्धि तऽ है ने, भगवान देने है ना। नहीं, हमरो माय से बियाह शादी कऽ के एलो तेनते दुख तकलीफ काटि कऽ तब जाके एगो दूगो रुपया बचा के रखने, तब ने आइ जाके बाल बच्चा सुखी से रहे। आ बापे माय जे छहर मोहर कऽ लेतै, बापे माय चाहते जे हम प्लेन पर उड़ी, तऽ बाल बच्चा तऽ नीचा में दौड़बे करतै। वही ना। हाँ? अच्छा, ठीक छै भौजी, हम चलै छी, कनि लेट भऽ रहलै की। ठीक कनि है है। तऽ हमरा कना जाके कनि समझा ठीक है, बुझा जाउ। देबै। ठीक है। की खुश रहिए गे आँय? ई भिख मांगा घरमे बियाह कऽ देलही। नहि कहै छै देखमा सुनमा घरके पर्दा तीमन निहरलक ताहिमे ने सरदा उजर से लऽ कऽ हम कथी करियै? धो धो चटियै से देख कऽ तऽ हमहूँ खुश भऽ गेलियै, लेकिन घर एलियनि तऽ बुढ़िया तेने के टाटी खोरनाटीके घर छै। हँ, हम नहि रहबो। ए तोरा कहने हम तऽ आइयो भागल आबै छलियौ तऽ बुढ़बा हमर टोल पर से घीच कऽ जबरदस्ती हमरा घर के पेड़ रखलक के ना। देखैत रही ने कते दिन हमरा जबरदस्ती रखतै ई सब। जब तक पक्का के घर नहि हेतै तब तक हम एहि घरमे रहि नहि सकै छी। हम तांडव खड़ा कयने रहबै। हँ हँ, टाटीमे तऽ गुजारा कऽ लेबै। हमरा नहि शौक छै गे बुढ़िया गै। आँय, जे पक्काके घर रहतै तऽ अन्न पानि सुखायब, पक्का पर जाकऽ बैठब, हवा पूर्वा पछियाके खायब, टोला टपराके समाचार सुनब। आँय, ऊपरमे ठाढ़ भऽ कऽ ककरोसँ झगड़ा हैत तऽ सैया डाइ बेटवा डाइ सेहो करब, हाथ हिला कऽ 2 बेर। ए, हम नहि रहबै, तू देखैत रही। जा जा, की भेल? कथी ला गोसाइल पिताइल छी? कथी होइया? कथी हैत? आँय, कपार तऽ जरल यऽ हमर। आँय, आइए कते नीक घर वाला यऽ, कते नीक घर दुआर, तऽ कपार केना जरि गेल? आँय? इहे कथिन दीदी, हिनकरो घरवाला तऽ बाउले सीमेंट उठबै लए जाइ छै। फेर दू मुँहके घर बनने छथिन कि नहि बनने छथिन छतके? आँय, हिनकर बाल बच्चाके देखैत रहै छियै, हरदम ओहि छत पर दौड़ा दौड़ी करैत रहै छै। हमरा नहि सेहनता छै कि जे हमरो छतके घर हेतै तऽ छत पर चढ़ि कऽ एहि छतसँ ओहि छत मौगी सबसँ बतियेबै घोघ तानि कऽ। आँय, कोनो समाद हेतै तऽ से कहबै अलगेसँ, ककरो अङ्गना घर नहि जाय पड़त। आ से कमाइतो दम ओहि बुढ़वा मुनसाके बुढ़वा पेंशन उठै छै 1000 अथी 1100 के, हमर से कमाइते से 500 600 के रोज, आ से बुझियौ एगो घर नहि पार लागै छै हमरा घर बनेनाइ छतके, ताहि लए झगड़ा होइ छै हमरा घरमे, आओर कथी लए हेतै? कोनो हमरा यै खाय लए नहि कनिया। दैए, कपड़ा नहि दैए, की नहि दैए। सबके कोठे के घर नहि रहै छै। एक दिन हमरो सबके टटिया फरकी के घर छलै हन, आब जाके घर द्वार बनेलियै या सब कुछ केलियै या, तऽ धीरे धीरे ने हर चीज होइए। हमरा बाथरूम चाही, हमरा कल चाही, हमरा ई चाही, हमरा ओ चाही, देखबै के कहाँ से होतै? दूगो रुपैआ पैसा जे अहाँके घरवला रखैए, चाहे अहाँके ससुरे रखै, तऽ वहें के लिए ने दीदी। आगे जाके तऽ दूगो बाल बाल बच्चा होत, ओकरा पढ़ेबै लिखेबै तऽ कतऽसँ रुपैआ पैसा लेबै? आँय? अहाँ कहू दीदी, जब बाल बच्चा हेतै तऽ ओकरामे खर्चा हेतै, पढ़ाइ लिखाइमे खर्चा हेतै कि कोठाके हमरा घर हेतै? उएह लए ने हम दिन राति लड़ै छियै। जखन हमरा धिया पुता नहि भेल हन तऽ दुनू दिसनसँ दुनू बाप बेटा थोड़े मोर कमाइ छै, सेहो थोड़े मोर कर्जो लऽ कऽ, आ ओहन सन हेतै तऽ घरतै तऽ हम लहिरोसँ आनि कऽ देबै, आ पक्काके घर बान्हि देतै तऽ बाल बच्चा हमर हेतै तऽ फेर बाल बच्चामे लागि जेबै ने। आ से नहि सुनै छै दुनू। आँय? देखियौ, अहाँ कहै छी सेह बात ठीके, घरो दुआर बना लेतै ओहो ठीके रहतै, आगे के लिए बढ़िआँ, मगर ओहो सब खराब तऽ नहि सोचै छथिन। ओ सब कहै छथिन दूगो रुपैआ पैसा हो जाए तऽ कर्जा मर्जा नहि लेब, अपने पैसा कर से घर दुआर बान्हि लेब। हँ, अहाँ किया नहि कहबै? अपना अहाँके छतके घर भऽ गेल ने, अपना छत पर चढ़ि कऽ चारि बेर हाथ चमका लै छी ने, मौगी सबके हँसि दै छियै, दुसि दै छियै ने, ताहि दुआरे अहाँके फुराइए। अहाँ जे हमरा नहि दू काटितियै रहए ने टूटला घरमे, देखियौ एतऽ सौंसे, देखियौ एतऽ सीन फुटि गेलै हन, माटि से धसि गेल हन, हमरा घरमे बिला फुटि गेल हन। आँय, साँप कीड़ाके डर नहि होइए हमरा रातिके की? अहाँ नहि देखने छियै जब हमर नहि घर दुआरे देखने छी। बियाह कऽ के जायल छलियै तऽ घरमे सुतल छलियै दुनू प्राणी पलंग पर, आ ऊपर से बारिश जे होइ छलै सब पूरा पानी घरमे चुबै छलै, पानी के टाटर का टाटर का। हँ, एते तऽ दुःख अहाँ अपने अपन छियै वाला बात हमसब। हमरा लग नहि सोचू। अहाँ अपन वाला अहाँ दू काटि कऽ रहलियै जेना मन भेल तेना रहलियै, हम नहि रहि सकै छी, हम ओतऽ दू काटि कऽ नहि रहि सकै छी। हमरा पक्काके घर चाही तऽ चाही, आ नहि हेतै तऽ 3 सए तिरपट पीस जेतै, या तऽ ओ मुनसे रहतै या हमही रहबै घरमे। एना में तऽ हाँ। जिद्दी करबै तऽ एना में तऽ अपन तब घर बर्बाद हो जेतै। हाँ, कनिया बड़का एना घर जहाँ कहबै बर्बाद जे हम होइ रहबे नहि करबै, हमरा कोठे के घर चाही, तब का- आ ऊ कहत हम बनाइए नहि देबै, तऽ दुनू प्राणी में तऽ झंझट होइते रहै। हुआ दियौ, झंझट होय, लड़ाइ होय, झगड़ा होय, हमरा ओहिसँ बहस नहि छै। अहाँ हमरा ई अथी नहि बाँटू, ज्ञान नहि बाँटू। हमरा घरके मैटर छै, हम अपन सैं बहु समझब जे केना हम अपना सैंसँ घर बनबेबै, केना की करबै से। देखो, हमरा मंगला बौआ भेटल छलखिन हँ तऽ उएह सबटा बात कहलकै, तऽ हम अहाँके समझैली बुझैली। आब अहाँ नहि मानबै तब कथी करब? हम तऽ पड़ोसन छी, अच्छे के लिए कहम। नहि, केकरो कोइ नहि तऽ ज्ञान बुद्धि दै छै, केकरो कोइ नहि तऽ अखन समझाबै ज्ञान बुझाबै बुद्धि छै। दै लए एलियै, हमरा समझाबै लए एलियै। अखनी एक बोरा गहूँम लऽ कऽ जायब ने अहाँके कोठा पर सुखबै लए, तऽ कोठा पर चढ़ि कऽ कहबै, हगे भिख मांगनिया, नहि रहो पे हमरा एहिठाम सुखबै लए एली, हगे नहि रहो भिख मांगनिया, ओ पे सैं के ससुर के जे हमरा एहिठाम एली सुखबै लए। अहें हाथ चमका चमका चारि बेर कहबै। आँय, तऽ हम अपना सैं के अपना ससुर के जेना मोन हेतै तेना नाथब, जेना मोन हेतै तेना घर बनबेबै। अहाँ हमरा ज्ञान नहि बाँटू, जाउ। जेनी देखी तेनी सब खाली पक्का के मकान, पक्का के मकान। जाउ चुपचाप आखिर हमरा पक्का के अङ्गना मकान में से। छै आ लबर लबर नहि करी। ओ भौजी एलियै? की कहै छियै बौआ, अहाँके कनिया के जे समझबै छी तऽ बात मानै लए अरे एको रत्ती हे हर अथिये थेथर नहि है, छै। हे हर थेथर है, समझे से नहीं होई है। हे हर थेथर कोई हे हर हे हर छी। केना रहै छी तऽ है ना? लात जूता खाइ छी मजा से, से ही लात जूता खाय वाली। ताहि दुआरे भेजली हन लड़ै लए। हाँ, तऽ भेजल लड़ै लए कि समझाबै लए भेजलियै हन? भैया, अपना कनिया। भेजा में अकल नहि छौ, अपना भेजा में अकल नहि छौ रे बंकोता। हमरा कथी घर अकल दुआर बनेबी से नहि होइ छै, लोक के पंचायती में बैठबै देखियौ, छियै। देखै छियै, रे, देखै लोक के छियै। पंचायती में बैठबै छी रे। अहाँके घर आयल से कोई जीत तब ने। ए। बा पुरखा पर हम सब अभी तक अपना घर लाके कोर फुटबा नहि कहलियै। हाँ, की आ से है? अहाँ की केहन है? केहन गारि कियाकि दै कमा छियै? कमा के दैये पहिया के रखने छियै, तें दुआरे कोठा के घर से बना देलक हन तऽ ऊपर में चढ़ के एने हाँ, एने रे, करै छै, कोठा तें के देखै छियै घर केना तें करै दुआरे। है। मारबै तऽ यहाँ के गांव समाज के लोग सब कहतै जे बहू के मारै है। मन मन जा, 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 ये- मारे तू मुंह पता मारे एना नहि है, एकरा हम- ये बौआ, ये। अरे फोड़ दो झगड़ा कपार, लड़ाई। फाड़ देबो। फोड़ देबो। फोड़ देबो कपार हम। हे ना कान भगवान। कटे नहीं है गांव में, ना कान एगो कोठा बनबे खातिर। कोठा नहीं बनैतिन, घर बनबै लए कोठिया छुने छै। ये बौआ, कोठा नहि एगो बनै। बात हमर सुनू, अहाँ जब एकरा मारबै कपार नाक फोड़ि देबै तऽ रुपैआ पैसा केकर खर्चा होती? तऽ से ओ बुझै है। तऽ हम तऽ कहै छी सबटा बात छोड़ू, अहाँ घर बान्हिए टा लिउ। हाँ, ई कोठा हाँ, ई कोठा बात करै छी भेलै। ने। ई बात निशा बात बजली, दोगली कुटनी वाला बात नहीं हमरा लग जा, बाजल देखियौ तऽ, कर। देखियौ तऽ, चुगली लो लबरी वाला हमरा लग बात नहीं बाजल ये कर। माँ, ये ई माँ। बात अहाँ नीक बजली जाय। हमर घर में जब झगड़ा हेबे करे छै, जब हम खराब छेबे करी तऽ घर बान्हि लो, झगड़ा समाप्त। अइ गाँव घर के कोन मौगी कहते जे लछतर पुराली चुगली है लुतरी लगबे नहि, केकरो, बाप रे आँय? बाप, मौगी सब अहिना ये चुप ना, अहिना जे एक मौगी नंबर से के झगड़ा ने लगेने वैल्यू फिरै छै। करे, से के ने इज्जत करे, तैं दोसर तऽ मौगी के का दोसर नहि, मर्दा तू के करै इज्जत छै करतै? पता, हाँ? तू करै छै अपना घर के, तू करै छै रे। जा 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 जा, ये बौआ, ये। हमरा मारबी। देखबी तू। माँ, तू या हमरा माँ। मारबी रे। माँ, मार सरदुआ हमें घरे में नहीं रहब। हाँ जो चल जो जता मन है तता चल ये मंगला बुआ ये अहाँ के घर आली हर जाय मिर्चा है केकरो बात दूर नहीं एक नंबर के है। हमर त करम जरल छलै, करम जरल छलै जे तोरा से बियाह भलो। हाँ गे दोसर से कह लिया, दोसर मर्दवा कह लिया। तू बाप कह लिया दोसर से। हाँ कह ले। कनिया आब एहिना जे छै से गले तऽ घर बनाइए दै छियै। कहै छै काका छथिन के गै माँ गे माँ, हिनकर अंगना से जाइ छियनि, हिनका घर में तऽ अजबे गजब के लीला तमाशा हो रहल छै। की? हिनकर पुतहु भागि ने गेल, घर द्वार काहे नहि बना दै छथिन? रोज रोज के डोम घास जो करै छनि से नीक लगै छनि? है कनिया, कोनो चीज व्यवस्थासँ ने होइ छै। हमरा नहि शौख अछि जे हम पक्काके घरमे रही, हमरो ने शौख अछि आ कि आब बूढ़ भऽ गेलहुँ, पक्काके घर देख लेब, बेटा पुतोहके आनन्द हेतै, घरमे बाल बच्चा हेतै, कतहु जे हइ से बौआए नहि पड़तै। ओहि दिन तते झगड़ा केलकै, तते झगड़ा केलकै तऽ छौड़ाके कहलियै, रे बौआ, आब ई कनिया मानऽवला नहि छौ, बुझली ने, पक्काके घर बनाइए दही। हँ तऽ गेल छलियै हार्डवेयरवला लग। हँ गेल छलखिन? हँ, अखन ओहिठामसँ आबि रहल छी। तऽ कहलकै, कक्का, अखन सामान बड़ महग छ। 2 पाइके 4 पाइ लगतऽ, भरि बरसात रुकि जा, सब सामानके दाम घटि जेतै। हँ, तकरा बाद कहबऽ तऽ हमरा कोनो दिक्कत नहि छै, हमरा 1 सालके बादे पाइ दिहऽ। तो नीक लोक छह, तोरा उधारी दैमे नहि कोनो दिक्कत छै। कहलियै किछु पाइ दऽ देबै आ लऽ लेबै, 1 साल रुकऽमे की लागल छै? बरसात आब कते दिन छै? भगवान भगवती के कृपा से हिनका कथी पैसा कौड़ी के कोनो कम छनि? आँय, सब चीज तऽ हइये। आ गोर बाप रे, गेल छलियै अगना में, की कहियन काका, हिनकर पुतहु जे नटिन लेखन नाचै छलैया, हमरा कहै छलै, आँय अहाँ सब रहि गेलियै, हम रहबै गे पदनी एहन घर में? नहि तऽ केहन घर में रहबे? मारि समझलियै मगर बात नहि मानलकै, झोरा और झंटी उठलकन आ लेकर चलि देलकै। चलि गेलै? हाँ, निकलि गेलनि घर से। घर से चलि गेलै? हाँ बुढ़वा चल चलि लिअ, गेलनि। आब लिअ, आब एहि बात के कोनो जवाब छै? नहि। आँय? ओकरा कला में जे मुंह से खसै आ महल बनि जाय। एगो आब दूगो एकटा रुपैआ बात बनै कह, छै। एहन जनानी के आइ पक्का के घर भऽ जेतै, तकरा बाद कहते हमरा बड़का टीवी लगा दिअ। तऽ लगा देथिन। एसी लगा दिअ। तऽ लगा देथिन। फ्रिज लगा दिअ। सब कुछ कूलर दऽ लगा देथिन। दिअ, कतऽसँ हेतै? ई तऽ मोन के बदमाशी भेलै ने। मोन के बदमाशी आँय। है कि हमरा सबके देखलखिन कते दुख तकलीफ काटि के आइ नगर शहर में छियै। आँय, सब कहै छै लछत पाली केना रहै छै घर में, केना रहै छै घर में, केना रहै छै? जेना दुख तकलीफ माय बाप बियाह शादी कऽ देलकै, जेहन घर में कऽ देलकै तेहन अपन बसर गुसर कैलियै। आँय, अगर इएह छलैया तऽ ओकर माय बाप हँ सोचिते रहै जे पक्का के घर जकरा देखबै, बड़ केहनो रहै, जमीन जायदाद रुपैआ पैसा रहै कि नहि रहै, पक्का के घर छै तऽ हेबे बेटीके बियाह करियै। आँय, किया बियाह केलकै? तब पक्का के घर में जे बियाह शादी करतै तऽ एनाहिते मंगनी में हो जैती कै कि 10 लाख 5 लाख रुपया लगती के, गोरी लगती, सोना लगती के, तब होइत छै केनाहिते। अच्छा ठीक छै कनिया, हँ तो जा कनि, हम घर पर जाइ छी, छोड़ा के पूछै। हाँ। आब हम नहि आब पक्का के घर बनाइयो लेबै तऽ हम नहि बजेबै ओकरा। हम अच्छा। बेटा के दोसर बियाह कऽ देब से हम मंजूर छै, लेकिन आब एहि एहि कनिया के हम नहि मंगायब, हम अच्छा। नहि मंगायब। जा। अपने देखै नाक रगड़ि कऽ जेतै, नाक रगड़ि कऽ जेतै। घर छोड़ के तू कत्ता जेबही गे, कत्ता जेबही? तोरा कोठा वाला घर चाही, पक्का वाला घर, हाँ? पक्का वाला घर चाही, पक्का वाला। बाप रे बाप रे, पक्का वाला घर नहीं देबी तऽ सरदुआ हम नहीं रहब। हाँ तऽ कत्ता जेबही, कत्ता जेबही? जरूरी नहि छै कि सबके पक्के के घर रहै छै, ककरो फूसो के घर रहै छै, करकटो के घर रहै छै, माइटो के घर रहै छै, लेकिन जे महिला रहे वाली रहै छै दिन गुजर काटै छै कि नहि काटै छै? हम नहीं रहब फूस के घर में, माटि के घर में, हमरा पक्का के घर ए चाही। पक्का के घर तोरा दिया छै, चल चल तू। हम नहीं हाँ, जइबो। संग कहीं के दोसर मौगी के सिखै है, दोसर के सिहनता करे जे फन्ना के पक्का के घर है तऽ हमरो पक्का के घर चाही। हाँ? नहीं, से नहि करे। नहीं, हम नहीं जइबो। कतऽ भाग? चला की, चला की, देखै छी हम टांग हाथ तोड़ि देबो हम। रास्ता पर नौटंकी रे कर, गांव समाज के लोग सब देखते तऽ दुसते हंसते। चल। जहिया तू घर बनेबी तहिया हमे बोरे ले। हाँ, हाँ, हाँ। तोरा ला हम घर बना दियो। कतऽ से लेबा ते रुपया? एगो कर्जा दूगो उठा रुपया में घर कऽ होइए? जमीन बेच के घर बना दे। ओ।